विराटनगर महानगरपालिका वडा नम्बर 19 धनपुरा में सुकुम्बासी आ दलित समुदायक बाढ़ि पीड़ित आ सीमांतकृत परिवारक लेल 60 टा नमूना घर निर्माण कऽ रहल छै। विराटनगर महानगरपालिका विभिन्न दात्री संस्था के सहयोग में विराट आवास योजना अंतर्गत बाढ़ि पीड़ितक लेल स्थायी बसोबास निर्माण कऽ देबऽ लागल छै। सरकारी स्वामित्व में रहल 4 बीघा 4 कट्ठा जमीन में ई नमूना बस्ती निर्माण भऽ रहल छै। नमूना बस्ती में पिच सहित के सड़क, पिए वाला पानि, सामुदायिक भवन, बाल विकास केंद्र, स्वास्थ्य संस्था, बगैचा सहितक सेहो निर्माण हैत। प्रति घर निर्माण में 4,80,000 के हिसाब सँ खर्च हेबाक निर्माण पक्ष सहारा नेपालक इंजीनियर एवं साइट इंचार्ज अनिल घिमिरे बताबि रहल छथि। अखार 15 गते भीतर घर हस्तांतरण करबाक योजना सेहो रहल ओ जानकारी दऽ रहल छै। अहिलेसम्म कन्स्ट्रक्सनको हिसाबमा तपाईँलाई स्ट्रक्चर हेर्दाखेरि चाहिँ 55% जति काम भइसकेको जस्तो हामीलाई अनुभव छ र हाम्रो क्यालकुलेसनले पनि त्यही बताउँछ, किनभने यसपछि भनेको हाम्रो सिल लेभलसम्म काम पुर्याइसकेका छौँ। यसपछि हामीले झ्यालको फ्रेम बसाउने र सिधै माथि तपाईँलाई रुफ लेभलसम्म छ हाम्रो झ्यालको डिजाइनमा होइन। त्यो गर्दाखेरि हाम्रो कामको इफिसियन्सी चाहिँ बढ्छ नै अभियसली। र हाम्रो ध्येय पनि भनेको तपाईँलाई असारको भनौँ मिड टर्मसम्म चाहिँ हामीले कम्प्लिट गरेर दिने हाम्रो लक्ष्य हो। ओ काम किछु सुस्त गतिमे भेलो पर अखन धरि 50 सँ 55% धरि निर्माणक काज भऽ चुकल हुनक दावी अछि। यद्यपि निर्माण पक्ष सँ कहल जकाँ 50% काज भेल नहि देखल गेल छै। योजना अंतर्गत पहिल चरण मे 32 टा घर निर्माण भऽ रहल छै, जाहि मे 1,53,60,000 खर्च हेबाक अनुमान छै। ई बस्ती निर्माण मे सब बजेट हैबिटेट नेपाल, विभिन्न संघ संस्था, मित्र राष्ट्रक सहयोग लऽ कऽ दैत आयल छै। तहिना सहारा नेपाल जीवन विकास समाज के प्राविधिक सहयोग मे घर निर्माण भऽ रहल छै। तहिना कऽ घर संगे बस्ती के नीक बनाबऽ आवश्यक सड़क, नाला, मंदिर सहितक भौतिक संरचना विराटनगर महानगरपालिका बनाइब रहल छै। एउटा प्लटमा चाहिँ तपाईँलाई 4वटा कोठा, बरन्डा, टोयलेट, बाथरुमहरू छन् होइन, जसमा 2टा कोठा, एउटा टोयलेट, बाथरुम र किचनको स्पेसलाई चाहिँ खर्च आएको प्रति घर। घर भनेर चाहिँ हामी 2टा कोठा, किचन, टोयलेट, बाथरुम र बरन्डाको स्पेसलाई मान्छौँ। त्यो प्रति घर चाहिँ तपाईँलाई 4,80,000 आएको हो। अखन निर्माण भऽ रहल 32 टा घर ओतय के स्थानीयवासी अपने बनबैत आयल छै। अपन घर अपने बनौला सँ स्थानीयवासी खुशी महसूस कऽ रहल छै। ओ सब दैनिक 800 रुपया मजदूरी में अपन घर अपने बनबैत आबि रहल छै। बहुत काम बाकी रहला सँ एहि बेरक बरसातक मौसम सँ पहिनहि पीड़ित तथा सीमांतकृत वर्ग अपने पक्की घर पयबाक आशंका जरूर देखल गेल छै। अपन टेलीविजनक लेल विराटनगर सँ शिवम मिश्रक रिपोर्ट।